आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हम पुनः अहाँके धन्यवाद दऽ रहलहुँ हेँ कि अहाँ परमेश्वरक पवित्र वचनक सिखबाक लेल तैयार छी। आजुक दिन जाहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि उपस्थित छी ओ अछि दोसर थसलोनिकोक पोथी तकर 1 अध्याय 5 पदसँ लऽ कऽ 12 पद धरि। दोसर गपमे आजुक दिन हमरा सब दोसर थसलोनिकोक पोथीक देखब 1 अध्याय के 5 पदसँ लऽ कऽ 12 पदके। आजुक दिन हमरा सब देखै छी जे दुख बड्ड चारो दिसमे अछि, अर्थात मनुखक जिनगी दुखसँ भरल अछि। जँ अहाँ सड़क पर चलि कऽ देखबैक तऽ पायब कि लोक दुखमे छथि। जे बाहरसँ खूब सुखी वा आनन्दित अहाँके देखाइ पड़ैत छथि। अहाँ बाहरसँ देखबैक तऽ हुनका लग खूब बड़का टा बंगला छनि, हुनका लग गाड़ी घोड़ा छनि, हुनक धियापुता बड्ड पैघ पैघ नौकरी चाकरी कऽ रहल छथि। जँ हुनक आत्मिक जिनगीके अहाँ निहारि कऽ देखबैक, दोसर गपमे जँ हुनक दैहिक जिनगीके निहारि कऽ देखबैक, जँ हुनक वास्तविक जिनगीके निहारि कऽ देखबैक तऽ पायब कि हुनका जिनगीमे बड्ड दुख छनि। संत पौलुस एहि बातके घोषणा थेसलोनिकाके कलीसियाके कऽ रहल छथि कि अहाँक तऽ दुख होबे टा करत। प्रभुक वचन एहि बातके उद्घोषित करऽ जा रहल अछि कि एहि जिनगीमे अहाँके दुख तऽ होइत, मुदा एहि दुखसँ अहाँके कोनो हानि नहि हैत। पहिल पत्रसक पोथी 4 अध्याय तकर 12 पद के जँ अहाँ देखबैक तऽ अहाँ एहि बातक पायब, ओतऽ एहि बातक स्पष्टतासँ बखान भेटैत अछि। जेना हम बाजैत छलहुँ हँ कि एहिठाम एहि संसारमे बहुत दुख अछि, अर्थात जे विश्वासी छथि हुनको जिनगीमे दुख छनि, किएक तऽ हुनको एहि धरती पर जीबाक छनि। पहिल पत्रसक पोथी 4 अध्याय 12 पद के हमरा लोकनि एक बेर देखैत छी। हे प्रिय भाई बहिन, जे दुख रूपी आगि अहाँके परखक लेल भड़कल अछि, तकरा ई बुझि कऽ अचंभा नहि करियौक जे कोनो अनोखा बात अहाँक ऊपर भऽ रहल अछि। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। अर्थात जँ अहाँक अन्दरमे अहाँक जिनगीमे दुख अछि तऽ ई कोनो अनोखा बात वा कोनो अजगुत बात वा कोनो अचंभाक बात अहाँक जिनगीमे नहि भऽ रहल अछि, मुदा ई जिनगीके एकटा भाग अछि दुख, अर्थात दुख तऽ अयबेटा करत। मुदा एहि तरहक अभिव्यक्ति उचित नहि अछि की? बहुत विद्वान सब कहैत छथिन कि एहि बातके अभिव्यक्ति एहि तरह नहि होयबाक चाही। पवित्र पोथी बाइबिल कोनो बातक लुका कऽ छुपा कऽ नहि कहैत अछि। पवित्र पोथी बाइबिल सबटा बातक स्पष्टताक साथ कहैत अछि। एकटा पवित्र पोथी के विद्वान कहैत छथिन जे वैज्ञानिक सेहो छलाह, ओ कहैत छथिन कि एहन कोनो बात नहि अछि जाहि बातक पवित्र पोथी के विद्वान सब एहि तरह अर्थात वैज्ञानिक दृष्टिकोण से नहि देखने रहैत। पहिल पत्र पोथी 4 अध्याय 13 पद और 4 अध्याय के 15 पद के जँ अहाँ देखबै तऽ पायब कोई ठाम निदानक विषय में गप कयल गेल अछि। निदान लऽ कऽ आबैत अछि, जँ अहाँ 16 पद के देखबै तऽ अहाँ पायब कि ओहिठाम निदान स्पष्टताक साथ बताओल गेल अछि, अर्थात दुख सँ निवारण। आ जेना जेना मसीहक दुख में सहभागी होइत छी, आनंद करू, जाहि सँ हुनक महिमाक प्रकट होयबाक काल में सेहो अहाँ आनंद मनाउ। एहि बातक अहाँ एहिठाम पहिल पत्रसक पोथी 4 अध्याय के 13 पद में देखैत छी। आगाँ हमरा लोकनि पद 15 के देखब। अहाँ में से कोनो मनुख हत्यारा वा चोर वा कुकर्मी होयबा के वा पराय काज करा में हाथ नहि लगाबेक कारणे दुख ओ नहि पाबेक। मुदा जँ विश्वासी भेला के कारणे, आगाँ पद 16 के हमरा लोकनि देखैत छी, कने गंभीरता से देखियौक हमरा संगे। जँ पवित्र पोथी अछि तऽ खोलि लिअ, आ जँ नहि अछि तऽ कोनो गप नहि, लिख कऽ राखि लिअ। पहिल पत्रसक पोथी 4 अध्याय तकर 16 पद। मुदा जँ विश्वासी भेलाक कारणे जँ अहाँ दुख उठौलहुँ हेँ तऽ लजायब नहि, मुदा एहि बातक लेल परमेश्वरक महिमा करू। बड़ स्पष्टताक साथ बतायल गेल अछि, किएक तऽ बहुत बेर जहन दुख आबैत अछि तऽ लोग लजाबैत छथि कि पता नहि हम बड़ दुखी रहै छी, हमरा जिनगीमे बीमारी अछि, हमरा जिनगीमे गरीबी अछि, लोक हमरा की कहत कि हिनक विश्वास कतेक कमजोर भऽ गेल छनि। एहि बातसँ एहिठाम पवित्र पोथीमे स्पष्ट आज्ञा अछि कि एहि बातसँ अहाँ लजायब नहि कि अहाँ दुखी छी, किएक तऽ मसीहके लेल दुख उठेबाक आनन्द अहाँके भेटल अछि। ई खूब नीक बात अछि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि आत्मिक अभिरामके प्रतिक्षण तथ्य अछि, अर्थात आत्मिक उन्नतिके दिस लऽ जाबऽवला एकटा एहन इजोत अछि जे अहाँके बाट देखा रहल अछि कि यौ पुत, अहाँ एहि दऽ आउ, किएक तऽ इएह तऽ हमर बाट अछि। ई तऽ परमेश्वरक सच्चा न्यायक स्पष्ट प्रमाण अछि। दोसर थसलोनिकोक पोथी 1 अध्याय तकर 5 पद। ई तऽ परमेश्वरक सच्चा न्यायक स्पष्ट प्रमाण अछि जे अहाँ परमेश्वरक राजक जोग ठहरू, जाहि बातक लेल अहाँ दुख सेहो उठाबैत छी। एकर मतलब इएह भेलै कि जँ अहाँ दुख उठा रहल छी तऽ ई कोनो अनर्थकारी बात अहाँक जिनगीमे नहि भेल अछि, अर्थात अहाँक जिनगीक सङ्गे कोनो विशेष रूपमे दुख नहि देबल गेल अछि। अर्थात जे दुख अहाँक जिनगीमे अछि, अहाँ तकलीफमे होयब, अहाँक मोन खिन्न भऽ जायत, हमरा सब मनुख छी। बहुत बेर भऽ सकैछ कि बहुत लोकक मन बहुत दुख भेलासँ खिन्न भऽ जाइत हैत। प्रभुक एकटा महान दास कहैत छथि जे अपना देशक नहि छलाह, ओ बड्ड महान छलाह, सम्पूर्ण धरती पर हुनक खूब नाम रहनि। ओ एखनो जीविते छथि। ओ कहैत छथिन कि जहन हमरा जिनगीमे दुख आयल आ बहुत दुख आयल तऽ हमरो मोन बहुत बेसी दुखी भऽ गेल छल। हम ई सोचनाइ आरम्भ कऽ देने छलहुँ हेँ कि परमेश्वरसँ हम एतेक प्रेम राखैत छी, एहिके बादो हमरा जिनगीमे एतेक दुख किएक आबि गेल अछि। मुदा दुख उठौनाइ प्रभुक राजमे प्रवेश होयबाक तैयारी अछि। ध्यान दियौक, दुख उठौनाइ प्रभुक राजमे प्रवेश होयबाक तैयारी सेहो अछि। जहिया हम एहि बातक सुनलहुँ हेँ, हमरो मोन पुलकित भऽ गेल, कुलपित नहि भेल। हम हुनका कहलियनि कि हँ, प्रभुक न्याय यैह थिक। एहिठाम जहन हम संत पौलुसक एहि पोथीक अध्ययन कऽ रहल छी पवित्र पोथीसँ, तहन एहि बातक एहिठाम स्पष्टताक साथ देखैत छी, किएक तऽ परमेश्वरक नजीकमे ई न्याय अछि जे अहाँक दुख दैत छथि ओ हुनका दुखक बदलामे दुख देलथिन। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि दोसर थसलोनिकोक पोथी 1 अध्याय तकर 6 पदमे देखैत छी। ई बड गंभीरताक दिस लऽ जाइत अछि। मानि लियौ केओ अहाँक दुख दऽ रहल छथि, किनको कारणे अहाँ दुख सहि रहल छी, एकर मतलब ई नहि भेल कि ओ आनन्दित रहताह, किएक तऽ एहिठाम परमेश्वरक पोथी, परमेश्वरक पवित्र वचन बड स्पष्टतामे गप कऽ रहल अछि कि हुनका दुखक बदलामे दुख देथिन जे अहाँके दुख दऽ रहल अछि। पहिल अध्याय 6 पदमे साफ साफ एहिठाम ओहि बातके बताओल गेल अछि आ तहन अपन बातक ओ बताबैत छथि, प्रभु कहियो अपन लोकक अपन महिमाक अनेरे एना एना नहि लऽ जा देथिन, अर्थात एम्हर ओम्हर नहि करऽ देथिन। शैतानक कोनो युक्ति सफल अहाँक जिनगीमे नहि हैत। भऽ सकैछ कि कने कालक लेल शैतानक परमेश्वर छूट दऽ देथिन आर ओ अहाँक परेशान कऽ देत, मुदा जँ अहाँ प्रभुमे स्थिर छी तऽ शैतान अहाँके किछो नहि बिगाड़त। पद 7 के देखियौक, प्रभु यीशु मसीह आबि रहल छथि और अहाँ जे कलेश पाबैत छी, ध्यान दियौक दोसर थसलुनीक पोथी 1 अध्याय तकर 7 पद, आर अहाँ जे कलेश पाबैत छी हमरा संगे चैन पाउ। ओहि कालमे जहन प्रभु यीशु मसीह अपन सामर्थी दूतक साथ धधकैत आगिमे स्वर्गसँ प्रकट होयताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर थसलोनिकोक पोथी 1 अध्याय तकर 7 पदमे देखैत छी। प्रभु यीशु मसीह न्याय करबाक लेल आबि रहल छथि। प्रभु अपन महिमाक कथाके कहैत छथि, ओ अपन महिमामे प्रकट होबऽ जा रहल छथि। ई महान आशा देख कऽ ई कोनो किताबी खिस्सा कहानी नहि अछि। पवित्र पोथी एकटा विद्वान कहैत छथिन कि जहन एहि तरहक बातक हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीखैत छी तऽ ई कोनो खिस्सा कहानी नहि अछि। आ जे परमेश्वरक नहि चिन्हैत छथि आर हमर प्रभु यीशु मसीहके सुसमाचारक नहि मानैत छथि, हुनकासँ ओ बदला लेलखिन। ओ प्रभुक सन्मुखसँ और हुनक भक्तिक तेजसँ दूर भऽ कऽ अनन्त विनाश दण्ड पौताह। एहि बातक हमरा लोकनि दोसर थसलुनीक पोथी 1 अध्याय 8 पद आ 9 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ पद 8 के आ पद 9 के। आ जे परमेश्वरक नहि चिन्हैत छथि आर हमर प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक नहि मानैत छथि, हुनकासँ बदला ओ लेलखिन, अर्थात हुनकासँ बदला लेथिन। ओ प्रभुक सन्मुखसँ और हुनक भक्तिक तेजसँ दूर भऽ कऽ अनन्त विनाश दऽ कऽ दण्ड पौताह। प्रभुक वचन स्वर्गक विषयमे गप कऽ रहल अछि, एहिठाम धरतीक गप ओ नहि करैत अछि। किएक तऽ हमरा सबके एहिठाम बड्ड कम कालक लेल रहबाक अछि, एहिठामसँ विदा होयबाक अछि। अर्थात एहि धरती परहक जिनगी जे अहाँके भेटल अछि, हमरा भेटल अछि, जे दुःखसँ भरल जिनगी अछि, एहि बातसँ अहाँक वा हमरा खूब आराम भेटत। किएक तऽ एहि धरती परहक जिनगीके एकटा उद्देश्य अछि, एहि बातक पूरा होइत हमरा सब एहि जिनगीसँ विदा लऽ लेब। पवित्र पोथी खाली स्वर्गेके विषयमे गप नहि करैत अछि, मुदा अहूठामक गप करैत अछि। एहिठामक विषयमे गप कऽ रहल छथि कि जाबे धरि अहाँ एहि संसारमे छी, जाबे धरि अहाँ एहि संसारमे प्रभु यीशु मसीहके विषयमे लोकके बता रहल छी, किएक तऽ एहि संसारमे हुनक सुसमाचारके प्रचार भऽ रहल छनि, तहन हुनक पवित्रतामे, अपन पवित्रतामे नहि, अर्थात प्रभु यीशु मसीहके धार्मिकता आर प्रभु यीशु मसीहके पवित्रतामे स्वयंके जिनगीके ताना बाना बुनि कऽ स्वयंके प्रभु यीशु मसीहके लेल प्रदर्शित कऽ दियौक, जाहिसँ अहाँके देख कऽ लोक ई बुझैक कि देखियौ प्रभुके लोक एहने होइत छथि। उत्साहक गप यैह थिक कि अहाँ सत्यमे एहि युगमे छी, एहिमे कोनो शक नहि, मुदा अहाँ नरकमे नहि जायब, अहाँ प्रभुक संगे स्वर्गमे आनन्द मनायब। यैह गप एहिठाम सत्य रूपेँ प्रकट भऽ कऽ आबि रहल अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि एहि सभटा बातक शिक्षा संत पौलुस थेसलोनिका के कलीसियाक विश्वासीके दऽ रहल छथि, हुनका बता रहल छथिन। किएक तऽ एहि संसारमे अपन कथाके, अपन बाटके बतावल गेल महिमाक विधाक दृष्टिकोणसँ मनुख देखैत छथि। हम हो चा अहाँ, क्यो रहे, हम रही वा अहाँ रही, बहुत बेर बहुत बातक अपना अपना ज्ञानसँ, अपना अपना आँखिसँ, अपना अपना विचारसँ, अपना अपना आचारसँ लोक देखैत छथि। उत्पीड़न तहने उत्पन्न होइत अछि जहन प्रभुक लोक एहि बातक नहि मानैत छथिन। तेँ वास्तविकता यैह अछि, सिद्धता एहि बातमे अछि कि नरक नहि जा कऽ स्वर्ग धाममे अहाँ जाउ, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक इच्छा यैह छनि। नरक कोनो कल्पना नहि अछि। ध्यान दियौक, बहुत लोक कहता कि ओहि तऽ किताबक लिखल गप अछि, स्वर्ग आ नरक के देखने छी? पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि, पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि नरक कोनो काल्पनिक बात नहि थिक, नरक एक सात्विक बात थिक, एक सच्चा के कथा थिक। एहिमे पूर्णतः सत्यता अछि कि नरक अछि। जे केओ पाप करताह एहि संसारमे, जे लोकक दुख देताह, हुनका नरकमे जाइए पड़तनि, एहिमे संदेह नहि। एक गोटे कहलनि कि यौ लोक अपन शान्तिक लेल, लोक अपन आपके संतोष देबाक लेल नरक आ स्वर्गके बना देलखिन। हम तऽ कहब कि हुनका मनमे शैतान बहुत जोरसँ काज कऽ रहल छनि आर हुनका प्रभुसँ अलग कऽ रहल छनि। यहुन्ना रचित सुसमाचार 17 अध्याय आ 3 पद एहि बातक आत्मविभोर भऽ कऽ कहैत अछि। यहुन्नाक रचल सुसमाचार 6 अध्याय आ तकर 29 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ कहैत अछि आ एहि वचनक ऊपर शिक्षा सेहो दैत अछि कि परमेश्वर छथि, परमेश्वर छलाह आ परमेश्वर रहतथि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हँ स्वर्ग आ नरकक विषयमे जे बात पवित्र पोथीमे लिखल गेल अछि, बतावल गेल अछि, ओहिमे एको रत्ती असत्यता नहि थिक, तकरा ऊपर संदेह नहि करबाक चाही। और अनंत जिंदगी यह अछि जे ओ अहाँक अद्वैत सच्चा परमेश्वरक और प्रभु यीशु मसीह के, जिनका अहाँ पठेलहुँ हैं, जानिएक। एहि बातक हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार 17 अध्याय के 3 पद में देखैत छी। आगाँ हमरा लोकनि एहि पोथी में अर्थात यूहन्ना रचित सुसमाचार 6 अध्याय के 29 पद में देखैत छी। प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, परमेश्वरक काज ई अछि जे अहाँ हुनका ऊपर जे हुनका पठौने छथि विश्वास करियौक। एकर मतलब इएह भेलैक कि पवित्र पोथीमे जे बात लिखल गेल अछि, पवित्र पोथीक अनुसार जतेक बातक ओहिठाम बताओल गेल अछि, ओहि सभटा बातक ऊपर विश्वास करनाइ। ई बात आवश्यक अछि कि जँ अहाँ विश्वास करबै तहने हैत आ जँ नहि करबै तहन नहि हैत। अर्थात भऽ सकैछ कि अहाँके विश्वास नहि हैत आओर अहाँ विश्वास नहि करबै तहन निश्चित रूपेँ जे विश्वास नहि करताह हुनका तऽ ओतऽ जाइए पड़तनि, अर्थात नरकमे। हम विश्वासी लोकक बात सेहो कऽ रहल छी। बहुत खाली नामधारी विश्वासी सब छथि, हुनको जिनगी एहि तरहक भऽ जेतनि, किएक तऽ चिरंतन परमेश्वरक ऊपर हुनक विश्वास पूर्णताक साथ अखनो धरि मजगूत नहि भेल छनि। अनेरे ओ एम्हर उम्हर भटकैत छथि, अनेरे ओ एम्हर उम्हर विचार करैत छथि, अनेरे ओ एम्हर उम्हर जाकऽ दोसरा सभक बाट देख कऽ स्वयंके कमजोर करैत रहैत छथि। अर्थात रंजिशीमे रहबाक आवश्यकता नहि अछि। आवश्यकता अछि कि प्रभुके प्रेममे रहू आ जे किछु बाजने छथि हुनके आशामे स्वयंके राखू। अनेरे एम्हर ओम्हर लऽ जा कऽ, अनेरे स्वयंके एम्हर ओम्हर आनि कऽ तकलीफमे नहि आनियौक। एहिठाम बाजल गेल अछि जे बात बहुत नीक दृष्टिकोणसँ जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि ओ नीक अछि। जँ एहि बातक अहाँ नीक दृष्टिकोणसँ नहि देखबैक, अर्थात जँ नीक नजरिसँ नहि देखबैक, तहन अहाँ ओहि बातक नहि पढ़ि सकलहुँ हेँ। सुधारि कऽ अहाँ पढ़ि सकैत छी जँ अहाँक जिनगीमे प्रभु यीशु मसीहक इजोत आबि गेल अछि। जिनगीक विचारधारा यह अछि कि मनुख कहियो नीक दृष्टिकोणसँ देखैत छथि आर कहियो-कहियो एम्हर लऽ जा कऽ स्वयंकेँ प्रस्तुत करैत छथि। एहि घटनाक्रममे आबि कऽ मनुख एम्हर-ओम्हर जाइ छथिन। हमर मित्रवर, एहि तरहक लोक ओहि कालमे दुख उठौताह, किएक तऽ ओ प्रभु यीशु मसीहके अतेक बातक सुनलाक बादो हुनका ऊपर विचार नहि करलखिन, हुनका ऊपर विश्वास नहि करलखिन, हुनक वचनके नहि मानलखिन। एखनो काल अछि, एखनो समय अछि कि हम वा अहाँ सुधरि कऽ हुनका लगमे आबी आर हुनकासँ स्वयंकेँ जोड़ि ली, अर्थात हुनक प्रेममे स्वयंकेँ बान्हि ली। जानि लिअ ई नीक काज भऽ सकै छै। आ प्रश्न उठि रहल अछि जे एके संगे कोना की काज हैत? भऽ सकै छै, खाली अहाँक विश्वास करबाक अछि। ओ सभ छथि जे ईश्वरीय बातक नहि मानैत छथि, हुनक गति नीक नहि हेतनि, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। सुनि कऽ खराब लागत, तमसायब नहि, किएक तँ जे केओ ई प्रभुकेँ नहि मानैत छथि, जे केओ ईश्वरीय शक्तिकेँ नहि मानैत छथि, हुनक जिनगी नीक नहि रहतनि। आ जे सभ प्रभु यीशु मसीहके सुसमाचारक ऊपर विश्वास नहि करैत छथि, हुनक अन्त खराब भऽ जेतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी। हमरा आओर एक बेर आदेश दिअ पद 9 के पढ़बाक लेल। ओहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, तकरा हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। दोसर थसलोनिकोक पोथी 1 अध्याय तकर 9 पदमे, ओ प्रभुक सन्मुखसँ आर हुनक शक्तिक तेजसँ दूर भऽ कऽ अनन्त विनाशक दुःखक दण्ड भोगताह। एहिठाम स्पष्ट कयल गेल अछि कि जे केओ विश्वास नहि करताह हुनका अनन्त विनाशक दुःख उठेबाक पड़तनि, अर्थात ओ अनन्त विनाशक दुःखक दण्ड भोगताह। उत्तर एहिठाम हमरा लोकनि पद 9 मे स्पष्टताक साथ देखैत छी आ पाबैत छी। एहिसँ हमरा सब गोटेक सावधान रहबाक अछि कि हमरा सबके एहि तरहक कोनो काज नहि करबाक अछि जाहिसँ प्रभुके तकलीफ होइन आ हुनक मेहनत बेकार जाइन। किएक तो हमरा सबके अपन अपन धियापुता बनेबाक बाट जोहि रहल छथि आ हमरा सब एहन छी कि हुनका लग जाइके इच्छे नहि राखैत छी। दोसर थसलोनिकोक पोथी 1 अध्याय तकर 10 पद एहि बातक एहि तरह कहैत अछि। ई तऽ ओहि दिनमे होइत आ जहन ओ अपन पवित्र लोकमे महिमा पाबैक आ समस्त विश्वास करऽवलामे आश्चर्यक कारण होयबाक लेल ओ औताह, किएक तऽ अहाँ हमर गवाहीक विश्वास कयलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस बाजि रहल छथि थेसलोनिकाके कलीसियासँ कि जे गवाही हम प्रभु यीशु मसीहमे अहाँ सभक सन्मुखमे देलहुँ हेँ कि ओ आबि रहल छथि, ओ औताह, एहि बातक ऊपर सन्देह नहि करब। तहन अहाँ सब हमर बातक ऊपर विश्वास कयलहुँ, एहि बातसँ हमरा बड्ड सन्तोष भेल। एहि बातक लेल हम अहाँ सभक कारणे स्वयंकेँ नीक बुझैत छी। प्रभु यीशु मसीहके एहि धरती पर आगमनक विश्वासमे, अर्थात ओहिठाम एहि धरती पर हुनक दोसर आगमनक बाद ओ स्वयं अपन लोकक न्याय करताह, एहिमे सन्देह नहि थिक वा ककरो एहिमे सन्देह करबाक सेहो कोनो गुंजाइश नहि छनि। बहुत बेर लोक कहता कि यौ ई तऽ खिस्सा कहानी थिक, एहिमे की अहाँ विश्वास कऽ रहल छी, किताबी बात अछि, किताबमे लिखल अछि, एहिके ऊपर अहाँ किएक विश्वास करैत छी? ई कोनो लेखकके लिखल किताब नहि अछि, ई स्वयं पिता परमेश्वर मनुखके इस्तेमाल कऽ कऽ अपन वचनके लिखौने छथि। तैँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जरूर मनुख इस्तेमाल भेल छथि, जरूर पिता परमेश्वर मनुखक इस्तेमाल कयने छथिन, मुदा वचन हुनके छनि, काज हुनके छनि, न्याय हुनके छनि, सोझ गपमे सभटा बात हुनके छनि। तहन जाहि किछु बातक एहिमे लिख कऽ राखल गेल अछि ओ सभटा सत्यक अछि। ई कोनो अनेरेके पोथी वा अनेरेके किताब नहि अछि। एहि दुआरे हम अहाँक निमित्त प्रार्थना सेहो करैत रहैत छी। संत पौलुस एहिठाम बड विनम्रताक साथ थेसलोनिका के विश्वासी सँ बाजि रहल छथि, एहि दुआरे हम अहाँक निमित्त प्रार्थना सेहो करैत छी जे हमर परमेश्वर अहाँक एहि बुलाहटक जोग बुझैत आर भलाई के हरेक इच्छा आर विश्वासक के प्रत्येक काजक सामर्थ्य के साथ पूरा करैत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एहि पोथीमे, अर्थात दोसर थेसलोनिक पोथी 1 अध्याय तकर 11 पदमे। अब हमरा संगे 12 पदक देखियौक, जे हमर परमेश्वर और प्रभु यीशु मसीह के अनुग्रह के अनुसार हमर प्रभु यीशु मसीह के नाम अहाँ में महिमा पाबेक और अहाँ हुनका में। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि संत पौलुस बाजि रहल छथि थेसलोनिका के कलीसिया के लोकक कि अहाँ में प्रभु महिमा पाबैत आर प्रभु अहाँक में स्वयं के देखैत जे हम हुनका से महिमा पाबि रहल छी, यह हुनक योग छनि। अर्थात प्रभु यीशु मसीह के इच्छा यह छनि कि जँ अहाँ विश्वास केलहुँ हेँ तऽ प्रभुके एहि बातसँ खूब आनन्द भेटनि कि अहाँ विश्वास केलहुँ हेँ, और अहूँ आनन्दित भऽ जाउ कि प्रभुके कारणे अहाँके जिन्दगीमे शान्ति आयल अछि, एहि दुआरे अहूँ आनन्दित भऽ गेल छी, जाहिसँ प्रभु यीशुके नाम अहाँमे चमकैक और महिमा पाबैक। यह बात आजुक संदर्भ में, आजुक परिप्रेक्ष्य में हमरा सब गोटे के देखबाक अछि, सिखबाक अछि। प्रभु चाहैत छथि कि अहाँ बढ़ि जाउ, अहाँ आगाँ चलि जाउ। एहि दुआरे प्रभु अहाँके ऊपर प्रकट होयबाक विषय में बाजि रहल छथि। 12 पद के एक बेर आर देखियौ, जे हमर परमेश्वर आर प्रभु यीशु मसीह के अनुग्रह के अनुसार हमर प्रभु यीशु मसीह के नाम अहाँ में महिमा पाबेक और अहाँ हुनका में, अर्थात प्रभु यीशु मसीह में, जाहिसँ प्रभु यीशु के नाम अहाँ में चमकेक और अहाँ में महिमा पाबेक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह के इच्छा, हुनक हार्दिक इच्छा इएह छनि। आजुक अध्ययन में आरंभ में हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ कि जे केओ प्रभु यीशु मसीह संगे रहता है हुनका जिंदगी में तकलीफ, कलेश आ दुख बहुत बेसी आबि जेतनि। अर्थात सोच गप में बाजि सकलहुँ हेँ कि हुनका जिंदगी में दुखक अंबार लागि जेतनि, दुखक पहाड़ आबि कऽ ठाढ़ भऽ जेतनि। मुदा ओ कहैत छथि कि जे केओ प्रभु में छथि, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीह में छथि, हुनक शांति हुनका अहू काल में आनंदित कऽ देतिक। संत पौलुस एहि बातक अपन जिंदगी सँ सिद्ध कयने छलाह। जाहि काल में ओ जेहल में बंद रहथि ओहि काल में ओ कहलनि कि अहाँ आनंदित रहू, हम पुनः कहैत छी जे अहाँ आनंदित रहू, किएक तऽ प्रभु के इच्छा छनि कि हमरा सब केओ प्रभु में आनंदित रही आ विश्वास करऽवला में आश्चर्यक कारणे होयबाक लेल ओ औताह, किएक तऽ अहाँ हमर गवाही के विश्वास कयलहुँ हेँ। एहिठाम संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि कि जे गवाही प्रभु में हम देने छलहुँ हेँ ओहि गवाहीके ऊपर अहाँ विश्वास कयलहुँ आर प्रभु यीशु मसीह पर विश्वास करक कारणे अहूँ अपन महिमा में प्रकट भेलहुँ हेँ, अर्थात अहाँके जिंदगी में प्रभु यीशु मसीह के महिमा प्रकट भेल। किएक तऽ संत पौलुस बाजि रहल छथि कि आब हम जीवित नहि छी, आब हमरा में प्रभु यीशु मसीह जीवित छथि। प्रभु चाहैत छथि कि अहाँके जिंदगीसँ ओ महिमा पाबथि आर अहाँ हुनका जिंदगीसँ खूब आनन्दित भऽ जाउ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँ सबहक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन।